तऽ अहाँ कट सर्च करियौ। हेलो नमस्कार सब गोटे में, अहाँ सबके स्वागत अछि हमर पहिल ब्लॉग में। क्या और अहाँ सबके हम देखायब हम अपन नटखट जिंदगी के बारे में। में और आई के ब्लॉग में अपने के मॉर्निंग से लऽ कऽ अपने के जे छै से इवनिंग तक के पूरे दिनचर्या में कथी कथी के लिए अपने के ओहि सबके बारे में जे छै से बहुत नीक से देखायब। तऽ चलू हम वीडियो के स्टार्ट करै छी। ई हमर गाम के भोर के किछु दृश्य सब अपने देख रहल छी, जे कि भोर के 6:30-7 बजे के दृश्य छै ई। तऽ फाइनली रेडी भऽ गेल छै आब ऑफिस जायके लेल। खाना थाना खा कऽ नहा कऽ तब हम निकलि गेल छी। आब देख सकै छी रास्ता में हमरा जे छै से बजरंग बली के झंडा ठाढ़ होइ छै, तऽ ओहो दर्शन अपने सबके भऽ गेल। तऽ फाइनली अपने सब ई किछु रास्ता के दृश्य देख रहल छियै, जे कि रोड छै हाईवे। तऽ अपने सब किछु अहू के दृश्य देख लिअ। आशा अछि अपने सबके एते तक के व्लॉग अपने सबके नीक लागल होयत। अभी मजा आएगा ना भिड़ो। और चलू एहिसँ आगाँ के व्लॉग देखै छी। कहीं पहुंचना है, कुछ बनना है तो मेहनत करो मेहनत, मेरा मुंह मत ताको तुम। एक्चुअली में अगर अहाँ सबके हम बता दी तऽ हम अखन ऑफिस जाए रहल छी। अखन टाइम अगर कही तऽ 9 बाजि गेल अछि, है ना। तऽ अखन हम ऑफिस जा रहल छी और वही के क्रम में हम ई वीडियो शूट कर रहल छी। ये क्या तमाशा लगा रखा है तूने, ये तस्वीरें दिखा कर क्या। तऽ फाइनली हम ऑफिस आब पहुँचे वाला छी। तऽ अपने सब अच्छा देख रहल छी हम ऑफिस में आबि गेल छी और एला के बाद में हम अपन चेयर पर बैस रहल छी और ई छै हमर कंप्यूटर जे पर हम काम करै छी। तऽ फाइनली एकटा जे छै से प्रिंट के काम आयल छलै, तऽ हम ओ कऽ कऽ जे छै से दऽ देलियनि हँ। और देख रहल छी अपने सब प्रिंट निकलि रहल छै। तऽ ई काम केलाके बाद ई अपने सब देख रहल छी जे मतलब हमरा ऑफिससँ बाहरके दृश्य छै। तऽ अगर कहल जाय तऽ हम जनकपुरेके मे काम करै छी अखन। तऽ फिलहाल ई जे अपने देख रहल छी से हमर साथिये छथिन, है ने। तऽ इहो कंप्यूटरे चलबै छथिन हमरे ऑफिसमे। तऽ ई अखन बिगनर्स छथिन, तऽ अखन नये छथिन ई। हिनका अखन 1 महीनासँ मात्रे काम करै छथिन, तऽ हिनका अखन ओतेक एक्सपीरियंस नहि छै। तऽ फाइनली हमरासँ बहुत चीज पूछि कऽ ताहिके बाद काम करै छथिन। और ई अखन नया आयल छथिन, तऽ हिनकासँ बहुत चीज हमरो सीखऽके मिलै छै। ओना तऽ हम कम्प्यूटरपर बहुत दिनसँ काम करै छी, तहन बहुत चीज एहन छै जे बिसरा जाइ छै। तऽ फाइनली इहो हमरासँ पूछै छथिन और हमहूँ हिनकासँ मतलब पूछै छियै। बहुत बात सब एहन रहै छै जे। तऽ अपने देख रहल छी अखन हम ऑफिसेमे मतलब कामे कऽ रहल छी। भेलै पूरा दाग ओहिसँ रिमूव हैत। आ मुँह पर कते ओकरा अथी कऽ देलियै, स्नो पाउडर लगा देलियै अहाँ। ओतेमे नीके नहि लागल। ई कोनो एहन आदमीके मतलब फोटो बनबै छलखिन हँ, तऽ हिनका बहुत सारा प्रॉब्लम सब अबै छलै। तऽ ओ हमरासँ पूछै छलखिन हँ जे ई फोटोमे मतलब दाग केना हटायल जेतै या फिर फोटोके मतलब एडिट केना कयल जेतै कम्प्यूटरके थ्रू। तऽ हम वएह चीज से हिनका मतलब सिखबै छलियै। और इहे अछि हमर चेयर जाहिपर हम बैस कऽ काम करै छी। अपने सब देखैत हैब। तऽ एहि ऑफिसमे हम काम करै छी। तऽ अहाँ कोड सर्च करियौ ने, कोड सर्च करियौ ने, कोड लगा ताहिके बाद ओकरा अथी करियौ। तऽ हमर साथीके जे छै से एकटा आओर प्रॉब्लम चलि एलै कि हम मतलब कोनो भी फोटो बनबै छियै तऽ ओहिमे ऊपरसँ कोट केना हम लगा सकै छियै। तऽ हुनका हम ओहो चीज सिखा देलियै कि कोट मतलब केना कऽ लगै छै फोटोमे। तऽ फाइनली हम हुनका ओहो चीज सब मतलब सिखा रहल छी कि फोटोमे अपने कोट केना कऽ एडजस्ट कऽ सकै छी। आ ओहिसँ पूरेके कट करियौ ने। पेन टूल यूज केने छियै? नहि केने छियै तऽ केना हेतै? सर हरेक चीज पूछिए। एहिके बाद ऑफिसमे जे छै से कनी दू तीन आदमी सब आबि जाइ छथिन, तऽ बहुत मतलब भीड़ भऽ जाइ छै ऑफिसमे, तऽ हम वीडियो बनेनाइ मतलब छोड़ि दै छियै। टाइम जे छै से आब अहाँके 4 बाजि गेल छै, आओर हमरा फोन आबि गेल जे मतलब ऑफिसेसँ मतलब नाश्ता आबि गेलै, आबिकऽ नाश्ता कऽ लिअ। तऽ चलू, अपने सबके देखबै छी हम कि नाश्तामे की की आयल छै आइ। तऽ अपने सब देख रहल छी नाश्तामे आइ अपनेके ई तऽ कचरी भऽ गेल ऊपरसँ, आओर की की छै एहिमे अपनेके हम देखाबि रहल छी। अच्छा, ई तऽ लिट्टी, आओर हमर फेवरेट अछि लिट्टी। समोसा तऽ हम ओते नहि खाइ छी, लेकिन लिट्टी हमर मतलब फेवरेटे अछि। तऽ अपने देख रहल छी, ई लिट्टी, समोसा, कचरी सब भऽ गेल। तऽ फाइनली हमर साथी कहै छथिन जे हम एक एकटाके चीज निकालै छियै आओर ओहिके नाम कहै छी। तऽ ओ कहै छथिन जे ई चटनी भेल, ई कचरी भेल, आओर लिट्टी भेल, समोसा भेल। सरमे से सब अथी ओ सब कहि धऽ कऽ दियौ ने, मतलब निकालै कचरी छथिन सब, पूरे चीजके। मिरचाइ, प्याज सब। तऽ ओहिके बाद हमसब नाश्ता करऽके लेल मतलब बैस जाइ छी, आओर ई हमर सर छथिन जे यौ खइयौ ने, कनि केहन लगै छै स्वाद कहबै ने। खाउ खाउ, जल्दी खाउ। नहि नहि, सर तऽ अपन देखै छी, सर खा लेलकै पूरे। आइ सरमे लिट्टी दियौ ने। एह। तऽ ओहिके बाद जे छै से साँझ पड़ि जाइ छै, आओर सर कहै छथिन जे भगवानके आओर ऑफिसमे कनि अगरबत्ती देखा दियौ। तऽ हम अगरबत्ती मतलब ऑफिसमे साँझ पड़ि जाइ छै, तऽ साँझ देबऽके लेल अगरबत्ती हम सेहो जरा दै छियै, आओर पूरे हम मतलब अगरबत्ती देखा दै छियै। अपने सब ओहो दृश्य देखे रहल छी। आओर जहन साँझ दिया गेलै, तऽ हमर साथी कहै छथिन जे भगवानके कान पकड़ि कऽ उठ बैस कऽ कऽ प्रणाम कऽ लिअ। तऽ हम कहलियै ठीक छै, हम प्रणाम कऽ लै छी। तऽ अपने सबके ब्लॉग केहन लागल, कमेन्टमे जरूर बतायब।